जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ। दर्शक बंधु, आइ पूरा टीम के साथ हम सब जा रहल छी नवादा भगवती। और देख लियो पूरा टीम हम सब उपस्थित छी। अखन अखन अपने सबके बीच में छै फोपी जी, देख लियो पूरा टीम छै एतऽ उपस्थित। सबके के देख लेलियै ने। ई के छै? ई के छै? बौआ छै। बौआ छियै? ओ की करऽ जा रहल छै बौआ तऽ बीच में? जाइ छियै मेला घूमे। मेला घूमे? पापा कहाँ है बुआ के तऽ? ये सर बुआ के पापा नहीं छै? आँय? दादाजी है। दादाजी छै। और हम सब चले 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 चलैत एक जगह अखन विराम लेब और छेदी पेड़ा भंडार देख लियो। छेदी पेड़ा भंडार आबि गेलै हन और हम सब साइड में गाड़ी रोकै छी और एतऽ हम सब चाय पानि पियब और ओहिके बाद जाकऽ हम सब अपने लोगन के सब फेर गप गप हेतै। हम सब उतरि गेलहुँ हन छेदी पेड़ा भंडार में और एतऽ हम सब चाय पानि पियब की और ओहिके बाद हम सब एतऽ जेबै। पूरा ब्लॉग अपने सब देख रहल छी। आउ, कहाँ गेलखिन? की विचार? दुनू सारू एके जगह बैसबै? सरकार हमरा निकले से पहिले आइ आइ दिन आइ एना बुझा रहल है जेना बुझाइ छै चुना लाल के घर देखी में जा रहल है। बैगन। बैगन नहि। केना छै? अभी के बैगन नहि बढ़िया लगै। लिअ लिअ, धऽ दियौ दू चारि टा। सब सब डिक्की में भरि दियौ। जते रंग बिरंग। देखियौ, मेन छै जे घर के भी चाय बढ़िए रहै छै, लेकिन बाहर में चाय पियऽ के किछु औरे अथी रहै छै की। और बाहर में कतौ जे जेबै, ओकर चाय पियऽ के किछु औरे आनंद आबै छै। और चुनालाल जी, केहन लागि रहल छै? चाय देखेलियै? चाय बनि रहल छै ने। देखियौ, आबि गेल हन चाय और ई मिट्टी के बर्तन में। लालू साहेब जब रेल मंत्री छलखिन हन तऽ ओहि समय में कहलखिन जे प्लास्टिक वाला कप बंद करू। नहीं यौ, प्लास्टिक के कप बंद करू और इएह कप जे छै से माटि वाला बर्तन शुरू भेल रहै। बहुत शुद्ध चीज होइ छै। हाँ, और बड़ा एहिमे सोहनगर बुझाय चाय, नहि बड़ा सोहनगर लगै कनि छै। स्वाद बता दियौ। तीनटा। वाह, बहुत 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 बढ़िया। चुनालाल जी। बहुत चेस। चेस बुझि लियौ, एगो बच्चा अहाँ से चेस कऽ लेलक, बुझियौ तब अहाँ मोबाइल से वो तऽ बच्चे छै। तब अहाँ बियाह लए उत्सुकता भेल। हम छूट गेलियै यौ। आबै छै। चाय इम्हर नहि देलियन? सब आदमी के दियौ चाय। गौरवा जी, केहन लागल मुँह में चाय पी लिअ अहाँ? चाय केहन लागल अहाँके? सोहनगर लगैया, स्वादिष्ट लगैया। अच्छा। आ ई शुद्ध वाला जे कप छै अहाँके माटि वाला, बहुत सुंदर। बहुत सुंदर एकदम। एहिके आराम से पी लिअ आ सोझे फेक दियौ एहि कप के। फेकबै नहि। फेकबै किया? लऽ के चलि जाउ। एगो गाना गाओ सर, गरम चाय पर। अहाँके अरे गरम चाय के प्याली हो आयो सर जी। या काहे के घरवा के साली हो। एकरा धो के फेर लोक पियै छै। देखियौ, समय आब भऽ गेलै फैशन वाला। आब अहाँ कहबै जे एकरा धो कऽ पी लेतै तऽ एहिमे ओ बेइज्जती महसूस करतै। पहिले स्वादे नहि भेटत। नहि, स्वाद किया नहि मिलतै? स्वाद भेटत। लोक बुझतै जे सब शीशा के गिलास में पिए है तो ओकरा धो ले है, फिर पिए है, धोए है, फिर देखियौ, पिए ओ भेलै महंगा कप, ओ भेलै 150 के शीशा के कप आ ई भेलै अहाँके 5, मतलब 2 रुपैआ कॉस्ट होइ या 5 रुपैआ कॉस्ट होइ। है। हम एक दिन एकरा धो कर के पीने की भेल गेलै? फूटि गेलै, मतलब सारा मुट्ठी निकलि और ई कच्चा प्याला होइ छै, ओतेक नहि होइ छै। एकरा जे चाहबै चलाबी से नहि चलत। कत्तल नहि रहै छै, ताहि दुआरे पी अथी चलि जाइ छै। कत्तल रहै ओ बर्तन टिकै छै ने, ई कच्चा प्याला रहै छै तऽ केना टिकतै? जा धोइ लए जेबै तऽ पानिमे गलि जायत। और एकरा खइयो। अरे, प्लास्टिक के तो कई बढ़िया और ई चीज देख है। लियौ, पेड़ा हम सब लेलिए हन। ई पेड़ा बहुत स्वादिष्ट एतऽ बनै छै, बहुत बढ़िया। और ई पेड़ा बिल्कुल सोहनगर सोन। एकरा जरबै तऽ जरबै जरबै जरबै, देखियौ केहन बना देल छै, लाल कऽ देल छै। की यौ? वो जो राघव सर जी है देख ना। लियौ पेड़ा के टेस्ट। पेड़ा के केहन टेस्ट लागल? बढ़िया बुझल है? बढ़िया की, गजब छै। हाँ। बहुत ही गजब छै। ई पेड़ा किनकर है? राघव जी के। राघव जी के दियौ। बहुत सुन्दर जे छै से लागल। आओर कम मतलब एहन समय मिलै छै जे सब आदमी इकट्ठा रहै छी। हर दिन काजमे व्यस्त रहै छी, समय नहि मिल पबै छै जे कहियो हमरा सबके एहन माहौल मिले जे बैसी। यौ आइ जेना दिमाग रिफ्रेश बुझाइ छै। एक ही काज हर दिन केनाइ बड़ा ही रिफ्रेश रहै छै। ओहिमे कनि घुमि टहलि लेलहुँ तऽ रिफ्रेश माइंड भऽ गेल। की लाल अखन मन करे बस घूमे जाओ घूमे जाओ घूमे जाओ, घर में जेबे नहीं करू। धोती पहिर कऽ बेचारा डंडो गंजी पहिर कऽ कते बेर मारि करै छै झुना लाल, तऽ इहो तंग भऽ जाइ छै। लास्ट मे अहाँके हारि कऽ धोती खींच देलकै जे कहलकै आब हमरा सन्यास लिअ, हमरा कते लड़बै। हमहूँ कते साड़ी पहिर झुना लाल अलगे कहै छै कते बेर फाड़िए आब हम झुना लाल के। जाउ अहाँ ये। ओहो बेचारा घर चलि गेल पिता कऽ। ई अपन धाँइ धाँइ अस्तूरा लग मोछ अपने सब छील लेलक, देखै छी जवान भऽ गेलहुँ। की यौ अहाँके पेड़ा यऽ, पेड़ा चायमे भिजा कऽ खाउ ने। नहि बुझलियै जिंदगी किछु अनोखा दिअ के छै। शर्ट मे बटन सब लगबै छै, उधिया कऽ कोइ कोइ चलै छै। जेना अखन मंगला के छै उधिया, मंगला अखन पूरा लुक मे छथिन। बादल फिल्म के बुझाइ छै जे ई बॉबी देओल जे ई खोजि रहलै हन बादला सेठ के। आ ढोरबा जी बुझा रहल छै जे बाबा नायक के बैग के रूप में दाढ़ी बढ़ा कऽ अखन ढोरबा जी बगल में बैठल के लगे हमर दाढ़ी दूढ़ी बढ़ा लेलखिन हन, लेकिन कटि जेतै। आइयो कहियो ना, ईमानदारी से कहियो ना, हमरा बगल में बैठल के लगे हमर? अहीं के देखो। के लगे मंगला जी? चचा लगे यहाँ के। चचा लगे हैं? देखियो यो हीरो के चचा बना मौसा। हम पहले कहलहुँ मौसा। ई बेची करवा रहल छी अहाँ सब। पेड़ा के बेइज्जती कऽ देलियै। हाँ। चलल जाओ। चलो। बहुत मजा आयल। आब हम सब निकलि रहल छी। भऽ गेल, ओकरा दऽ दियौ पैसा। अखन हम सब रास्ता में छी, आब पहुंचब नवादा भगवती और ओतुका सीन देखब। देखियो यो ठेला के पार की बात करू। ठेला के सप्लाई कऽ दियै। ना ना ना, सप्लाई कोना करबै ना। तऽ दर्शक बंधु देख लियौ, हमसब पहुँच चुकलहुँ हन नवादा भगवती स्थान। और अहाँ सब बैकग्राउंड में जे देखैत हेबै तऽ अहाँ सबके बड़ा आश्चर्य लागल हैत कि कोन जगह छै। जी हाँ, गामे घर में छै ई स्थल। चल ने, मंदिर पर लै छी।